सोनपुर सा हारा होला गैया। सोनपुर सा हारा होला गैया। घर लागै छै हो सोनापुर सा हरिये ना। पिताजी के मामा भैया सा दीन दयाल पंडित लागैया। दीन दयाल पंडित लागैया। गीता नाम हो दीना हो कुमार बेना। हमरो के नामत प्रभु जी सुंदरा हो कुमारा हो लागैया। सुंदरा हो कुमारा हो लागैया। नाम लागै छै हो सुंदर हो कुमार बे। हे मां, मेरा घर सोनापुर शहर पड़ता है और मेरे पिताजी का नाम दीनदयाल पंडित है। मैं इसी राज्य में जन्म लिया हूं और मेरा नाम सुंदर कुमार है। मेरे पिताजी कहते हैं कि पुत्र, मैं तुम्हारा नाम इसलिए सुंदर रखा हूं कि तुम जन्म से ही बहुत खूबसूरत थे, इसलिए मैं तुम्हारा नाम सुंदर रखा हूं। आज मैं मेरे पिताजी के मैं पास जा रहा हूं और पिताजी के गोद में खेलूंगा और पिताजी से और माँ से खाना मांग करके मैं खाऊंगा। आहो या हमासे चललहुँ ते प्रभु जी, माता जी हो राजा बीका हो चललहुँ। माता जी हो राजा बीका हो चललहुँ। झूमि गेली हो माता जी के नजर देख। हेलो, एको गो काम हमर कुमैनिया सही से नहीं करे छै, बुझलक? मन तऽ होइ छै कि बुझलक कि दू टुकड़ी के साफ कट उमर से आइ जे दोसरो कए लेबै। एखन कोन हमर उमर भेलैया? पाँच तक आगा मे दीपावली छै, छठि छै, कोनो काम नहि, सौंसे माटि राखल रहै छै। एगो तऽ फलना आबै छै तऽ हमरा भोट दे, चिल्लाँ आबै तऽ हमरा, ओहो एगो दिमाग के चाटै छै। ई नहि कहै छै कि 1000 लए ले, 500 लए ले, ई सब नहि कहै छै। अच्छा, ओ तऽ बाद के गप छै, हम बोलबै छियै अखन तुरंत। ऐ गाना के लगायल नुनू के माँ। की कहै छी? आबै छी। देखै छ, लागै छै कि जे आईसी आईसी मे नहि सुतै छै, आईसी मे ओहिमे की मटिया के तेल नहि रहै? हाँ, ये कल आगू में दीपावली छै, तेल ला भेजबै नुनू के कोटा। ओ आनी के नुनू के माय छ? हाँ। एगो तुहे छ, हमे कोई नहि छी, माइये छै। क्यों पप्पू भाई, नुनू के माय छै आ नुनू के आ हमे कोई कहै नहि रहियै की छी। पहिने बोलू ने। हमर कहना एतने टा यऽ कि जे कम से कम हम दुआरि के काम करै छी तऽ अहाँ अंगनो के तऽ काम करबै। गई में गई में कहो नहीं करिए तो जब हम माटि आनि देलहुँ। सब काम यऽ आगा में दीपावली छै, अहाँ सब बर्तन बना के देबै तबे ने कोनो रोजगार करबै, 2 पैसा एतै, बच्चो के पढ़ेबै, अपनो खेनाइ छै, वएह में गुजरो बसर करनाइ छै। गई की कहलियै, बच्चो के पढ़ेबै तब ने देखै छै से बुढ़िया भोरे भोर उठै छै, जागै छै तऽ ओने से झाड़ू पोछा लेनाइ, मोहै के घाट पर दियाइनाइ, एने ओने करनाइ, बाद जेनाइ, तब गर्मी में चील चौका करनाइ आ खाय लए बना के देनाइ। हमे छौड़ा के नहीं पढ़ेबै लिखेबै, हमे छौड़ा के बियाह करबै तब पुतहुआ अयतै तऽ हमर देख लक गोर देख लागि लक जेतै। याल कहै छै कि जोर जलानी के बेसी मुंहो नहीं लगाना चाही। देखै छ मर्दाना कोनो वैल्यू छै? की कहतै ये, की कहतै? आँय, की सुनै? कहतै? लोक सब ढेरी छै। छै तऽ। आइ काल्हि चुनाव के राज छियै, एनो इलेक्शन होय वाला छै, ओने तऽ हे भइए गेली। हाँ। ढेरी ढेरी छोरा मुनसा सब छै, बुझलियै? आ मुनसा से की करतै हमरा? अहाँ डराब रहै छै, हम दुआरि पर आबि कहतै, की हौ दीनदयाल भैया, तोहर कनियो देखलियै तोरा ठेल देलक, तब एहन एहन मन कर देब कोरे ना हम फुटेबै हे। सुना एना मुँह भेलै ये, कहू ने। हमर कहब ई छै कि नुनू आब नमहर भए गेलैए। भेलै नहि आ तऽ नुनू के जे छै ने ई भेजा तेजा में नहीं पढ़ेबै, समझलियै? डायरेक्ट सुपौल में भर्ती कए दै छियै, लग में रहतै, मधेपुरा से अयबै, नाश्तो पानी देबै, समझलियै? एने दरभंगा आर में नहि दियौ, पानि आर बड आबै छै, दुनू कात भरे रहै छै। गई माय, हम नहि मानब। आब एकरा की भेलै? मे सब गई। हे लागै मरि गेलै तोहर ने। फट बच्चा फेक दो, की कहै छै के मत बोलै छै। चलो हम नहि पढ़ेबै लिखेबै छौड़ा के। सुन सुन की? एक तऽ हमे मूर्ख छियै। हाँ। आ तू कनिटा जे पढ़ली 8वां पास तऽ वार्ड सदस्य बनि गेली। तऽ छै ने। अगर बाल बच्चा जे पढ़तै हाँ। अपनो हमरो से जे ऊंचा पढ़ जेतै ने तऽ कम से कम ककरो दाबी में तऽ नहीं रहतै। हमे जेना सुनू साफे सुनू ने, पढ़ेबै। अहाँ हेड मास्टर के बेटी रहियै तें ने सदस्य बनि गेलियै। ओ तऽ सब जानै छै। आ हमे छियै गरीब के बेटा रहियै तें ने हम मानि चलू नहि पढ़ल लिखल छियै, आब अहीं के ने पदवी चलल। आ नुनू जब पढ़ि लेतै तऽ कहतै ने दीनदयाल के पंडित के बेटा छियै, अहों के नाम लागत हमरा संग संग अहों के। तऽ नुनू के पढ़बू आ लिखबू, जे पैसा लागतै ने देबै। नहीं ये हम नहीं मानब, नहीं तऽ हम चलि जेबै नहिरा, अपने करब अपने खायब, हम चलि जेबै। अरे अहाँके विचार यार छड़ा नहि पढ़तै? नहीं छौड़ा के हम शादी करबै। हेले सुनी, तू कनिटा प्रेमो देखलियै, गुस्सा नहि देखलियै। की? तू गुस्सा नहि देखलियै, उ धमकी नहि देखा इलेक्शन के हमरा। तू छौड़ा के पढ़ेबै तऽ पढ़तै, नहि तऽ हे देखी तू दबिए देबै हम। हमहूँ कहि दै छी, हाँ हमहूँ चौरा के छौरी छियै, बड़ खेलाड़ छी, जानै छियै ने, हलवा खा के मोटायल छियै ग। हमरो वएह जिद रहतै, जा छौड़ा के बियाह करबै नहि ताब हमे छोड़बै नहि। देखा खौ छै आइ काल्हि के युग में मर्दाना खो बैलू छै, मोछ नहि छै, अपना आर के नहि रहलै। सुन। की कहू ने? तू ही रहबी कि आइ हम ही रहबै? अच्छा ठीक छै, वएह फरिया लिअ। हरिया ले बहिन, जो नहि है धार छै ना हो, डूबिए जेबा में अथै आइ। तऽ डूबि न जाओ, छौड़ा ना, छै। ना, ना, सुन। हाँ। नुनू पढ़तै लिखतै, आगा बुद्धिमान बनतै, विकास हेतै बाल बच्चा के, अपना गांव के पर्सनल तऽ अपने दुनू बाप दुनू प्राणी के हेतै। आ बियाह के उम्र हेतै तऽ बियाहो हेतै। अखन कोन ओकर उम्र भेलै जे शादी तू करबह? उमर नहि भेलैए तऽ अहाँ नहि जानै छियै, 16-17 वर्ष बेसिए उमर भए गेलै। है हमे तऽ कहै छियै 5-7 बरस भेल हेतै। गई में ई मुनसा छै, मुनसा के झड़ छियै, तब कहतै कोन सदस्य छियै ई? सदस्य हमे छियै कि तू? आजा भैया के सदस्य? गे माय, अखनी मार मुनसा के लाट में जेतै ई, एकरे ने कहतै सदस्य। हमरा तऽ सदस्य सब ने कहै छै तऽ मुनसे के ने ना होइ छै की यौ दीदी सब? सहिए ने कहै छियै? तनको लाज नहि यौ लागै। भैया, जे घर के मालिक जे जलानी रहे तो घर सुधरतै कहियो? मर्दाना के कोई वैल्यू, मर्दाना भए जेतै मतलब भरुआ, जेना हमे छियै, जेना हमे भरुआ भए गेलियै। चल बेटी चोर के जन्म तू जा कर युवा कर खाइयो वाला त दे सुन। हाँ नुनू के बल बियो। ठीक है, बोलाबू ने ओकरो से राय ले लियल जाए। राय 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 तोरा साफे के बेटी चोर के जन्म रहत की कम जखन तोरा गोसा शांत भए गेलै। छौड़ा पढ़तै त पढ़तै, हमर गप सुन ले, पढ़तै त पढ़तै आ तो वो नहीं हेतौ। हे भैया ले ओने ले ने पिताजी अनुनु रे पिताजी। हाँ क्या बात है कि आप और माँ झगड़ रहे हैं। आ मैं कहलिए कि नुनू के जे छै ने बढ़िया स्कूल हॉस्टल में देबै तोरा जे रे नुनू बाप त मूर्खे छै, मैं कुछ पढ़ल लिखल रहो देवे सदस्य बनि गेलहुँ, आगा चलि के तू पढ़बी त समितियो के सीट आगा में हेतै ने हरिजन के रे, हमरा के कुम्हार छी त हरिजने ने छियै रे, आगा में पिताजी हरिजने सीट छियै। पिताजी आप कह रहे हैं मुझे पढ़ने के लिए, लेकिन झगड़ा क्यों कर रहे हैं? झगड़ा यह बात के छै, मैं कहै छौ छोरा के बियाह करबै, हमर कहना छै कि छोरा के पढ़ेबै। किया सुन, हमे जे काल्हि बर्तन बेचै गेलियै, कहलकै उ जे छै कुमरा के सदस्य बनलै है, सदस्य बनि गेलियै रे नुनू, हमरो मोछ में लालसा छै अभिलाषा कि हमर नुनू अगर पढ़ि लेतै तऽ अगिला पद जे हेतै ने उ लड़ि सकै छियै और लड़ि के लए लेबै, पढ़बै तबे ने। मैं कहै छौ बियाह करै लए, हम कहै छियै पढ़ै लए। तू की पिताजी कहबी? आप कहते हैं कि मैं सुंदर को पढ़ाऊंगा और माँ कहती है कि मैं शादी करूंगा सुंदर का, लेकिन इसमें दोनों अगर जीत पे अड़े रहेंगे तो झगड़ा तो बढ़ सकता है ना। अरे हे देखी झगड़ा तो बढ़ल छै, बढ़ल हो आगा से दुनू एना होता। पिताजी, साफे काल एक- में हम बेटिया चोर मेरी के एक- जान मारि के। हे आप तनको लाज नहि लागैया? पकड़ा ने ओकरा। जवान बेटा खड़ा छै तना मारै लए उठि जाइ छै गई माय गे, बेसी कहबै ने तऽ जाकऽ धारे मे हम डूबि ए, चल जायब। चल चल चल, सुन कहिए दै छी। ए, एना पहिले एना टांगे ने कर की छियै? पिताजी मेरी बात सुनिए, आप कह रहे हैं कि मैं पुत्र को पढ़ाएंगे और माँ कह रहे हैं कि शादी करेंगे, हां सही है, वह ने छै। तो इसमें आप हमसे पूछे हैं कि बेटा तुमको क्या करना है, क्योंकि जिस चीज में जिसको रुचि है उसी चीज में अच्छा लगेगा। आप हमसे एक बार भी पूछे हैं? रे नुनू हम तो मुरुम चपाट लोल छी, तोरा से तऽ नहिये पूछलियै ये। अच्छा नुनू की करबह तू, बियाह करबह कि पहिले पढ़बह? तोरो पिताजी मैं उसी शर्त पे आपसे आपके सवाल के जवाब दूंगा जब आप हमें वादा नहीं कर लेते हैं कि मैं अपना झगड़ा खत्म कर दूंगा, उसके पहले नहीं बताऊंगा। बाबू तोरा खातिर तऽ दिन की मैं सुतियो रहे छौ ने रे, 1 बजे राति तक हम माइट के मोचते रहे छी, मोचते रहे छी, एहि खातिर कि हमर बाल बच्चा एक तऽ तोहर सुंदर नाम छौ आ सुंदर तोरा राखलियौ ये कि हम 4 उम्र के देखै छी कार भए गेलियै रे, रौदा केहन रहै छै। पिताजी मेरा सवाल ये नहीं है, आप ये बताइए जो मैं निर्णय दूंगा आप दोनों मानेंगे या नहीं मानेंगे? मानवे के नहीं रे नुनू, आब तू घर के तू गार्जियन छक, हम तऽ आब मान के चलू आब भए गेलियै 40-45 के लगभग, केशो पाकैये लागलियै। माँ हाँ क्या आप भी मेरे वचन को मानेंगे ना? क्यों नहीं, अवश्य मैं मानूंगी। पढ़ल छै हेड मास्टर के बेटी छियै त ने, क्यों नहीं मान बेटी हट ले रे, हट लगा से हट हट ले रे, हट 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 ले रे, साफे कारो है लसनी कोपरिया के धमकी ने पिताजी देखा तू, पिताजी मेरी बात सुनिए, कोपरिया के धमकी ने देखा। पिताजी मेरी बात ऐसा सुनिए, कुछ मेरी बात सुनिए पिताजी, मैं अपना जवाब रखूं? अब बोल बेटा तू बोलता। हेलो और बात पर मैं नाम तो मोन है जो ला थर्मेट ला छा थर्मेट मकई में दलियर नहीं रे। पिताजी पहले आप बोलना बंद कीजिए। माँ तुम कुछ नहीं बोलोगी। हे बेटा तेरे यही जैता पिताजी जंगल होसी कर हे हो पिताजी।